आइ आबऽ दही ने मर्दावा के बजबे न करबै कते दिन से कहै छै कान के झुमका कीन दे घर के मंगलसूत्र कीन दे तऽ टिकटहा के पैसे न जुड़ै छै किनिए न दै छै अपने बीबी बच्चों के करीब हूँ मैं इस दुनिया में कितने खुश नसीब हूँ। अहाँ खुश छियै हम नहि छी खुश वहाँ की भेली सहारा ज्वेलर्स के गहना नहि कीन देबै तब तक हम खुशे नहि हेबै ओहि तऽ कतऽ छै ई दोकान कहबही तऽ नहि जे गलफुलिया लक्ष्मीपुर पतार बाजार 4 ए ओही दिना जे सहारा ज्वेलर्स दोकान हाँ तऽ ओही लए अहाँ गाल मुँह फुलेने छियै आइ चलू ने लक्ष्मीपुर पतार आ सहारा ज्वेलर्स मे जा कऽ अहाँके भरि कान झुमका आ भरि कर मंगलसूत्र कीन देब तब अहाँ खुश हेबै ने हाँ याद राखब अहाँ सब अगर ज्वेलर्स के सामान गहना गुड़िया सोना चांदी अगर अपने सबके लेबाक हुए बहुत सस्ता आ सुलभ दाम में सहारा ज्वेलर्स लक्ष्मीपुर पतार वार्ड नंबर 4 कुमारी बैंक के अगाड़िए में छै अहाँ सबके ताकऽ नहि पड़तै जल्दी जाओ आइए कीनू।